जाहि समाज में डॉक्टर के भगवान मानल जाइ छै, वएह समाज में डॉक्टर एकटा शैतान के रूप में आबि के एकटा महिला के जान से खिलवाड़ करै छै। बता दी जे अभी हम पंडौल में उपस्थित छी और पंडौल के अमित हेल्थ केयर हॉस्पिटल में मौजूद छी और एकटा महिला काल्हि प्रसव के लेल एतऽ आबै छै और हुनका प्रसव सिंपल तरीका से होइ छै। ओहिके बाद ई सब कहै छथिन जे आब ऑपरेशन कऽ दियौ, जाहिके बाद आब कोनो तरह के बच्चा नहि होबै। ऑलरेडी हुनका दूटा बच्चा पहिले से छलन। प्रसव के बाद फेर ऑपरेशन के लेल अपील केला बाद जे डॉक्टर सब मना करै छथिन जे अभी ऑपरेशन किया करेबै, बहुत नखरा देखाबै छथिन। ओहिके बाद बहुत कहला बाद, परिजन के बहुत कहला बाद डॉक्टर हुनका ऑपरेशन करै छै, जे ओहिके बाद आगा फेर भविष्य में बच्चा नहीं होय, ओहिके लेल ऑपरेशन करै छै। मगर ऑपरेशन के बाद वएह दिन राति में ओ महिला जे पेशेंट छलखिन, हुनका साथ एहन घटना भऽ जाइ छै जे ब्लडिंग पर ब्लडिंग आबै छै। जते कपड़ा रहै छै समीप में, सबटा ब्लडिंग से भींग जाइ छै। फेर तुरंत परिजन हॉस्पिटल ऊपर बेड से नीचा उतर कऽ कंपाउंडर के इन्फॉर्मेशन दै छथिन। कंपाउंडर आबै छै, फेर एकटा सुई दवाई दऽ कऽ हुनका नॉर्मल कऽ दै छै। फेर कुछ देर बाद पता चलै छै हुनका तबियत खराब भऽ गेलै, अस्वस्थ भऽ गेलै, कंपन आबि जाइ छै, शरीर में बुखार आबि जाइ छै। फेर पेशेंट के जे आदमी छलै, फेर नीचा कंपाउंडर के कहले आबै छै, मगर डॉक्टर एक बेर घुरि के देखल नहि जाइ छै। बार बार कंपाउंडर के कहले आबै छै जे महिला के स्थिति समय समय खराब भेल जा रहल छै, मगर डॉक्टर नहि आबै छै। सिर्फ कंपाउंडर आबि कऽ सुई दवाई दऽ कऽ हुनकर स्थिति के और खराब कऽ दै छै। एतऽ विशेष परिजन सब मौजूद छथि, महिला के परिजन सब मौजूद छथि। हुनके से विशेष बातचीत करब जे की घटना भेलैया और बतायल जा रहल है इनका सब पर आरोप लगा रहल छथिन, डॉक्टर साहब पर आरोप लगा रहल छथिन जे नस काटि देलकै प्रसव के दौरान। एतऽ से फेर कोनो निजी अस्पताल में भेजल जाइ छै। जिंदगी मौत के लड़ाई लड़ रहल छै। आब डॉक्टर साहब डायरेक्ट जवाब देलखिन है जे हुनका भगवाने बचा सकैया। एते ब्लडिंग भेलै, एते कमजोरी आबि गेलै, बीपी 80 से नीचा आबि गेल छै। विशेष जे परिजन छथिन, ओ महिला के परिजन छथिन, हुनके से बातचीत करै छी और जानकारी लै छी। की घटना भेलै, कनी डिटेल में जानकारी देबै। हम सलोली आई हॉस्पिटल में। कहिया एली हॉस्पिटल में? काल्हि खुना 9 बजे तक। 11 बजे ऑपरेशन कऽ के लड़की के दऽ गेलखिन बच्चा के। नॉर्मल भेलै या ऑपरेशन के? ऑपरेशन से भेलै। पेट खोल के बच्चा के दऽ गेलखिन। ओहिके बाद से पेशेंट के आधा घंटा बाद दऽ गेलखिन। देला के बाद बेड पर पारि देलखिन। बेड पर पारला के बाद जते मतलब दू गो नीचा बिछेने रहिए, उ सारा मतलब बिस्तर आ जते पेरने रहथिन सबटा ब्लेड से भी। एगो दाई एलखिन, ओ दाई कहलकै से लाउ कपड़ा, हम कपड़ा चेंज करा दै छियै। ओहि दाई के पूछलियै से दीदी, से कपड़ा जे चेंज कराबै छै से ऑपरेशन से जब सर्जरी से जब होइ छै, इतना ब्लेड नहि जाइ छै। ओ कहलखिन से ऑपरेशन होके भेलै तैसे कि थोड़ा बहुत कचरा रहै छै ने, ओ गिर जाइ छै। कहलियै दीदी, हमरो आरके भेल है, हमरा ननद के करबेने छियै, एते ब्लीडिंग नहि गेलै। कहलकै कोई बात नहीं, ठीक भऽ जेतै। हम सब मूर्ख चपाट आदमी, कहलियै चल भाई, ठीक भऽ जेतै, डॉक्टर है, डॉक्टर है, हम तऽ एक इंसान छी मामूली सा। ओहो भऽ गेलै, मतलब पूरा बदन से ओकरा पसीना छूटे छलखिन। पसीना छुटला के बाद तब हुनका से हम पुछलियै तऽ कहलियै यौ कंप्यूटर साहब, से हिनका पेशेंट के ना से घाम घाम बढ़ जाइ छै, से पानी पानी देह भऽ जाइ छै। तऽ नहि, से गरम वाला सुइया देलियै ने इंजेक्शन, ओहि पर गरम भऽ गेलै ने बॉडी, से ओहि पर से ओकरा घाम फेकै छै। डॉक्टर एको बेर देखल नहि एलखिन? नहि, नहि। अहाँ पुछलियै ने कंपाउंडर से जे डॉक्टर साहब किया नहि आबि रहल छथि? नहि, डॉक्टर नहि, हम नहि पुछलियै। मतलब जे जे डॉक्टर तऽ जे रहतै हॉस्पिटल में हुनके उठेबै। हम हुनके उठेलियै, जे जे छलै हुनके के उठेलियै। ओहो भर कहलकै कि नहि, ठीक भऽ जेतै। ठीक भेलाके बाद कहलियै चलू, ठीक भऽ जेतै, सुइया देलकै, ठीक भऽ गेल। 2 बजले राति, कमर में दर्द भेलै। कहलकै दाइ गे, हमरा कमर में दर्द होइ है। हम फेर कंप्यूटर के लिए नीचा उठाबै ला, उठा के फेर लऽ गेलियै, इंजेक्शन देलकै, कमर में का दर्द ठीक भऽ गेलखिन। ओहिके ठीक आधा घंटा बाद से खोखी चालू भऽ गेलै। खोखी हमहूँ 2 मिनट 3 मिनट देख लेलियै, कहलियै ऑपरेशन है तऽ देख लेलियै। जब 2-3 मिनट लगातार होए लगलै तब फेर हम कंप्यूटर के लिए बोलाबै ला से कंप्यूटर साहब चलियौ, से खांसी बहुत तेज चले है। तऽ कहलकै से ठीक भऽ जेतै, से ओहिसँ ही खांसी उसी अबै। कहलियै नहि, से बहुते ज्यादा होइ छै, से चलियौ, एहन तऽ ऑपरेशन पर जोर पड़तै। तब कंप्यूटर साहब एलखिन, आके सुइया देलखिन। सुइया देलाके बाद से की कहै, खोखियो ठीक भऽ गेलखिन। खोखी ठीक भऽ गेलै, ओहिके फेर आधा घंटा बाद हुनकर हकमी चालू भऽ गेलै, एकदम बर्फ जगता पैर हाथ भऽ गेलै। ठंडा पूरा भऽ गेलै? पूरा ठंडा भऽ गेलै। तब कंप्यूटर साहब अमित के बोला के लेलखिन। डॉक्टर साहब? डॉक्टर साहब के, अमित के बोला के लेलखिन तऽ कहलखिन से देखियौ, से हिनका सीरियस खराब है। 2 गो 3 गो लगातार सुइया देलखिन, बीपी वाला मशीन लोग। स्थिति पूरा बिगड़ जाइ छै तहन कंपाउंडर डॉक्टर के बजाबै छथिन? हाँ, हाँ। ओहिके बाद ओ फेर सुइया दवाई दै छै? हाँ, तब ओहिके बाद से 2-3 गो सुइया लगाबै छै, इंजेक्शन लाबै छै, सूजन लोलके एक सौ अथी भाप लगेलखिन, चुट्टा वाला बड़का बड़का मशीन आर होय उ सब लगेलखिन। ओहि पर कोई सुधार नहि भेलै। 2 बेर 3 बेर उल्टी केलखिन, थोड़ा सा मतलब पिंक टाइप के। अपना मन में सोच लेलिए, कहलिए भऽ गेलै कल्याण। तब कहलखिन से लऽ जाउ, आब हमरा बुते से नहि होतै मिला, से बीपी आ धड़कन साफे नहि। हमसब एतऽ से फेर रेफर कऽ देलकै? हियाँ से राइफल कऽ देलखिन, एम्बुलेंस मंगा देलखिन। हमरा ओहि हॉस्पिटल के नाम नहि मालूम है। डॉक्टर नहि बतेला जे की भेलै या नहि, पेशेंट के साथ की भेलै, जे किया रेफर कऽ रहल छै, से सब नहि पूछलियै? हियाँ पर ही कहलकै नहि, हम पूछलियै से की भऽ गेल, कहलकै कि धड़कन। कहलकै, हम पूछलियै डॉक्टर साहब के से कहलियै की प्रॉब्लम भऽ गेलै? कहलकै धड़कन आ बीपी साफे नहि छै, नहि आबै छै। कहलियै डॉक्टर साहब, काल्हि खुना बीपीए बढ़ि गेलै आ आइ बीपीए नहि छै? तऽ कहलकै से बीपी नहि छै, होइ छै कते कते परसेंट के। एतऽ से फेर कतऽ लऽ गेलै पेशेंट के? मधुबनी लऽ गेलियै। मधुबनी ले गेला के बाद से मशीन पर पारि देलखिन हुनका, बेड पर जतऽ भेज देलखिन, रेफर कऽ देलखिन ततऽ पारि देलखिन। हम चारि पांच आदमी गेल रहियै, ई चारू पांचो आदमी के एकठाम बुला लेलखिन डॉक्टर साहब आ वीडियो बनाबै छलखिन से हम इसको गारंटी नहीं लेंगे, ऐसे ऐसे करके। तब हम कहलिए, हम अपना मतलब अपना ससुर के कहलिए से पापा, यहाँ पर कोई गारंटी नहीं ले हन, से अपने पंडौल चलो तो बड़का हॉस्पिटल है, वहाँ में इलाज करे अपने दुनिया में। हम वहाँ से लऽ के चलि एलियै। कतऽ लऽ गेलियै फिर? आरपीएस में। आरपीएस में जहन लऽ गेलियै तऽ डॉक्टर की कहलक जे पेशेंट के की भेलै? आरपीएस में एलियै तऽ कहलकै पेशेंट के की भेलै? तऽ कहलकै भर्ती करिए। तऽ ओ कहलखिन से की भेलै? हम कहलियै पेट खोलि के बच्चा भेलै, बच्चा भेलै। कहलियै ठीक छै, बच्चा भेलै। तऽ कहलियै ठीक भऽ जेतै? तऽ कहलकै से ठीक तऽ हो जायत, लेकिन कोई गारंटी नहि है। तऽ पूछलियै ने की भेलै? तऽ पुछलियै तऽ नहि बतेलखिन। अभी कतऽ छै पेशेंट? आरपीएस में। की लागि रहल है, पेशेंट के साथ की भेलै? कुछ तऽ अनुमान लागल हेत ने कि बतेने हेत ने? मतलब जे सांस इतना ही दूरा जे बाकी है, एतऽ तऽ एनी से तऽ कुछ नहीं है। अथी पत्थर के अथी बर्फ के गोला ऊपर सेंट छू के देखबे तऽ। अहाँ सब कहि रहल छलियै अभी जे नस काटि देलकै, की भेल रहै? तऽ नस जे काटि देलकै, जब नस काटि देलकै तब ने सांस चलि केना रहल। पता चलल जे नस काटि देलकै? डॉक्टर की कहै, फेर से ऑपरेशन केलकै। अच्छा, फेर से ऑपरेशन खोलि के फेर से चेक केलकै तऽ नस कटल छलै? हाँ। कोन हॉस्पिटल में? आरपीएस में। डॉक्टर कहलक जे नस कटल छै? हाँ, ओ के छलखिन, ओ अथी डॉक्टर साहब बतेलखिन हन, हुनकर आलोक झा। डॉक्टर साहब अहाँके बतेलक? हाँ। जे नस कटल छै? नस कटल। फेर एतऽ की करऽ लेल एलियै अहाँ सब? यहाँ पर ई करे ला एलियै हन, ई डॉक्टर साहब नस काटि के हमरा पेशेंट के देलखिन हन। अभी कतऽ छथिन पेशेंट, दरभंगा में? नहि, अभी आरपीएस में छै। आरपीएस में इलाज हाँ। चलि रहल? वहाँ से कहै छथिन हटा लिअ, अब हम ओतऽ से नहि- आब रेफर कहै छै कऽ हाँ, रिक्स हम नहि लेब। देख सकै छियै जे एहन हाल छै एतऽ के मधुबनी के अस्पताल सबके, जे बड़का बड़का चारि देवारी खोलि कऽ और पेशेंट के साथ जिंदगी और मौत के खिलवाड़ खेलै छै। बता दी जे अहूँ सब कम पैसा के कारण, कनि लोभ के कारण कोनो अस्पताल में बिना जांच पड़ताल के अपन पेशेंट के लऽ कऽ चलि जाइ छी, मगर ओहिके बाद की परिणाम होइ छै से जे अभी देख सकै छियै जे जिंदगी मौत के लड़ाई लड़ि रहल छै। पेशेंट के की नाम छलै, घर कतऽ छै? मनीषा कुमारी। हुनकर पति के नाम? श्री राम चौपाल। कएटा बच्चा छनि हुनका? दू गो, एगो लड़का भेल छलै, एगो लड़की पेट खोलि के भेलखिन, उहे लड़की। घर कतऽ छनि? लक्ष्मीपुर कनवाही। थाना? आ सकरी। सकरी से एतऽ आयल इलाज कराबै लेल? घर है ये पक्ष में छै। अच्छा, हुनकर महिला के घर खाली सकरी छनि एतऽ? थाना छै सकरी जी, जी। आ मतलब घर नहर के ओहि पार छै, मतलब पासे में पंडौले पड़ै छै। देख सकै छियै जे मतलब पेशेंट के जे सब एते जे महिला इकट्ठा छथिन, इएह के लेल इकट्ठा छथिन जे हॉस्पिटल में जिंदगी मौत के लड़ाई मनीषा जी लड़ रहल छथि। एकर जवाब दे के छै, हमहूँ डॉक्टर से बहुत देर से रुकि कऽ बात करऽ के प्रयास केलहुँ हैं, मगर कोनो तरह जवाब नहि आयल है। एक आदमी के फोन कऽ के कहै छथिन अहाँ इलाज करबाउ पेशेंट के, जे पैसा खर्च हेतै हम अहाँ सबके पैसा देबऽ लेल तैयार छथिन। मतलब ई एक्सेप्ट डॉक्टर साहब कऽ लेलखिन जे हमरा बुते गलती भेलै, पैसा देबऽ लेल तैयार छथिन, मतलब एक्सेप्ट केलखिन है। भेलखिन तब बाद डॉक्टर साहब अपसेट लेलखिन, हम इलाज करेबै, इलाज कराबो, लेकिन हमर परसेंट जेनते हम हुनका परसेंट देलियै, हमरा ओ ओनते परसेंट हमरा दऽ दिअ। मतलब अहाँ सब एकेटा चाहै छी हमर पेशेंट सुरक्षित घर आबे? हाँ, हमर परसेंट हमर चाही। हाँ, परसेंट देलियै तऽ परसेंट। हम परसेंट देलियै ना, तऽ हमर परसेंट हमरा चाही। अभी जेना डॉक्टर साहब से अहाँ सबके बात भेलै, की कहलथि है? डॉक्टर साहब से अभी नहि बात भेल, डॉक्टर साहब एलखिन, कंप्यूटर सब छथिन। अहाँके एक आदमी कहलथि ने जे इलाज के पूरा पैसा देथिन, डॉक्टर साहब से बात भेलै? ओ डॉक्टर साहब कहलखिन से इलाज के पैसा देलकै, इलाजो कराबो, ओहिसे कोई बहस हमरा नहीं है। उ जहाँ ले जाओ, कुछ भी करो, कितना भी पैसा खर्चा करो, ओहिसे हमरा कोई लेना देना पेशेंट नहीं। बस सुरक्षित लेकिन रहे। हमरा परसेंट, हमर परसेंट हमरा चाहिए। वीडियो के अहाँ सब ज्यादा से ज्यादा शेयर करब ताकि हर आदमी के ई सूचना होबे जे अपन जल्दी के वजह से और ज्ञान नॉलेज के कमी के रह के वजह से कतौ और नहीं चलि जाए, कतौ और जाकर अपन जिंदगी मौत के लड़ाई नहीं लड़े, कोनो एहन ठीक जगह पर जाओ आ इलाज करबाबू जे बच्चा के साथ साथ पेशेंट भी सुरक्षित रहे। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। तब तक के लेल विदा लै छी। अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज मिथिला, अमृतिक झा, धन्यवाद।